वएह खुशी में गेलहुँ माउस आनाइ माउस खायब। आ गे अखनी गेलै धर फड़ले छै माउस लाबऽ। हाँ आ तोरा कहैत रहै छौ ना ढुका फरके नहीं लागतो, हमरा लाज लगैत रहे बात में। तो चलिए त हमरा बुते नहीं हो भी चलिए। गे बेटी गे बेटी आइ तो दिल के बात तो जमाई के कहि देली आ जमाई आई माउस लतो त बुझी दाम डांस करने का संपत्ति के लोभ ने गई या यारो नया नया वाला डांस सब करब की। जठकी से ठकुराइन ने सुन लो, शांत भ कर आ मिल कर आ ओकरा देखे के हमरा खूब गारि पड़े, हम गारि सुनबा आ तोरा नाम पर जमीन लिखवा देबो, खुशी से रहो। आ एगो बात कहै छियौ, बेसी खुशी नहीं भऽ जो जैसा कि ओकरा सबके पता नहीं चलऽ चाही। हाँ केना पता चलतै कहबै तब ना। तोहर तऽ मुँहे से लोक बुझि जेतै, तो नॉर्मल रही है होतै। एकदम जेना रहै छै तेना। देखी अखनी जे पता नहीं चलतै तऽ बादमे मेहमान ओकरासँ फरिछतै, अपनासँ बैठ कऽ सीधा खरखर हो झगड़ा हो से करत। आ यदि अखनी ओ बुझि जेतौ तऽ मेहमानके की सकी कऽ देतै, तब नहि बात बुझतौ। यल द बेस्ट बेटखौ की my धोची बेटी केना गारि पढ़ि देली रे। पुपू हाँ अपना घरे चलू न, अइला हमरा नहीं रह के मन करी है। जाइके तऽ हमरो मन करे, देखै छी बीच में बुढ़िए नटंकी पसारि देही। अइला सुत बैठला बड़ दिक्कत होई, रात के रे बुढ़िया नींद में मुंह पर लात धऽ देती अकेले सूती चीज से। अहाँके मजबूरी हम बुझि सकै छी, आ जहाँ कहै छी जेबै घरे तऽ बुढ़िया कहै जहर माहौर खा के तोरा सबके हम फंसा देबौ। तऽ कथी करबी आई, हमरा नहीं रहल जाय एहन में घुट घुट के जिए से बढ़िया मरि जेती। मनसा भौजी कतऽ गेलै सेहे नहि पता चलै, ओ आबि जैतै तऽ चलि जैतियै। की जाने गेली कतऽ चलि पता लगला ये कहाँ कतौ पता लगलै? हम कतऽ जाउ बौआ ओकरा सिफ्टर तऽ फोन कर लेलियै। ससुराल में फोन केल हा? सिफ्टर फोन केलियै हम। भैया हमरा तऽ बुझाइ आधा पागल छिते छलै, आब पूरा पागल बुझाइ भऽ कऽ सनकि गेली, कतौ चलि गेली। ए दिमाग खाली रहती तब न कनिया। आँय अयो बुढ़िया टेंशन दै है। कथी होबही अइला आँय? तू ही छला कमी से चलि एले। बड़ खुश बुझाइ छै, की भेलो आब? तू सब खुश भऽ जा, आइ खुशी के दिन है। कथी भेलो? तोहर जमाई गेल छौ मौसा न। एहिमे कोन बड़का बात? सब दिन मांस खाइते रहै छी तब कैला खुशी होत? आइ तू सब खैहा पीहा डांस करिहा। कोन खुशी में सेहो नहीं कहिया डांस करिया। भेलै या कथी? यो अब आधा जमीन हमरा नाम पर होबे वाला है। तोरा नाम पर आधा जमीन? हाँ तो कथी तोरा नाम पर होतो आइ? हमरा नाम पर कैला होते? तो वएह नहीं तऽ। सुधरते ई भैया, कहियो नहीं सुधरते। जेहने मताए रही तेहने बेटी जमीन के पछा पछा भऽ गेल। केना ओना बजै छी भौजी आइ? सही बात कही हो, पहिले छल मतार 52 बीघा के लागी लड़ैत, आब तू जमीन के लागी यही लड़ै छै। काम लड़ लिया ककरो से आइ? हमर घर वाला के संपत्ति तऽ हमर नहीं होती आधा तऽ केकर होती? तोरे सबके भैया होतो। भैया हम तऽ कहै छी खानदानी आदत केना छोड़ि देती ई सब? उहे तऽ बात से नहीं सुन बौआ, हमर बात सुन। हाँ। भैया छियौ तोरा लागी कहियो खराब नहीं सोचबो। देखी अभी तक भर घरे तोर घर बस के स्टार्ट केलको, अभी तक जे फाट बखरा जे करबी फूलो बुआ के मन दुखतै आ फेन तोरा भगा देतौ। ऊ केना हमरा भगैतै? हमर घर वाला तऽ हमरा मुट्ठी में है। मुट्ठी में है? हाँ वह कहलक कि आधा जमीन फाटि लै छी। मेहमान? हाँ तऽ कथी मेहमान से नहीं गेल है कि केना? अपना धन संपत्ति लेती तऽ आब सनकल रहती लोक। अहाँके बहिन जादू चला देने है तऽ कथी? हम बुझी छियै सब चीज ध्वस्त होय वाला हो, बुझल ने? आब कुछो ठीक नहीं होतो। कर जे मन होई से कर बौआ। देखिए आब तेहन खत्ता खेबे ना कि दोबारा उपट नहीं सकबे में से तू। हाँ। तू नहीं वहन अपन गंदा मुंह से गंदा बात नहीं बजो, बुझला नहीं? शुभ शुभ बाज, अब खेबै पीबै यस करबै। एकरा दुनू मतारे बेटी के चक्कर में हमर घर वाली गायब हवा बता। तऽ छोड़ि देलियै कैला? हैं जाय कैला देलियै? अकेले कैला छोड़लियै? हमरा कह के कहाँ गेलियै? कतऽ तक ओकरा हम जाना है तऽ कतौ ठोकै देना सुन ना। सुन कहै छियौ, हमरा एकदम घुटियौ, तू सब झेल आ हम जाइ छियौ ओकरा। कतऽ कतऽ जेबह तऽ हमहूँ जाके कहि देबह, हमरा सबके छोड़ि के तू जेबह? हे ई बात सब छोड़ू, ढाई लो गेलै या फेर दीदी से झगड़ा करतै। चलो चलो देखी चलो ना। चलू ना जल्दी। पगला के राखि देने है। हाँ ढाई लो चलि एलै तैयो ओकर मतार नहि जाइ है। ओहि दिन कहने छलै ने, ओ कहै छलै कि ढाई लो एतै तऽ चलि जेतै, लेकिन आब अखनो नहि जाइ, आब कहै करे की एतै तब जेबै। की कहू, घरमे अहाँ रहथिन तऽ पागल भऽ जैतियै। हमरा अकेले छोड़ि कऽ टेंशनमे धऽ देने छियै। अहाँ काम धंधा खतम कऽ कऽ जल्दी आउ, हमरा नहि आब साहस होइए। हाँ अच्छा ठीक है अहाँ अच्छा ठीक है अहाँ टेंशन नहीं लू हम देख लेबै लिउ राखै छी बाहरके आदमीके कथी टेंशन दियै आइ गो दीदी कथी भेलो आब तोरा तोरा मालूम हो तोहर देवर पूरा बदल गेल हो तू दुनिया बदल जेतो तू वही में लागल रह आइ देवरे पर नजर लगेने रह कहि देली आब ओकर घर वाली चलि एलो तऽ छोड़ि दही ना तऽ दोसर लड़का देख देब हम घास कटे छलियौ आ तोहर देवर अयलू आ उपरक मन से हमरा से पूछे केना छियै खाना खैलियै तऽ हम ओकरा पर पिता गेलियौ नहि ताबे तोहर दियादनी आके आ खूमे हमरा गाड़ी पड़े छलू आ तोहर दौड़ एको बेर निकलको से नहि गाड़ी पड़े चुपचाप एना कऽ सुनी छलू तऽ तू हो ओ गारि सुन तक लग कैला रहली आइ ओकर घर वाली चलि एल तऽ निकल जाके चाही ने बीच में कैला पड़ली तऽ तऽ हम आगा ओए गेल छली नहीं तऽ हम ओए नहि रहबी नी उ सब निकलि जेती ने दूर हमरा रहिते बात लऽ के नहीं आ दूर हम अपने टेंशन में छियो ओहिसँ बढ़िआँ हमरा घरे दया हम नहीं रहबू आब ले ना दही अबौ के ले जब तब खाली कानते रहिए दूर की जाने गेलिए एकरो कथी भेलै बौआ काम सब भेलै हाँ आँय? काम सब तो नया मुर्गा धराबऽ के छलै धरेलियै उ ऑर्डर कर देने छी गाड़ी एते अभी साँझ से नहीं तो भोर तक चलते अच्छा ठीक है हमरा तऽ बड टेंशन बिजनेसो देखऽ पड़ी हमरो देखऽ पड़ी है यहाँ कहली भौजी ढाल ले ना तो अब सुधर गेलिए बड़ी नीक से बात करिए से तऽ हमरो पता है ओ सुधरि गेलै हम ओहिके लागि बड़ खुश छियै हाँ कहलिए भौजी कि फेर कहीं ओकर मन नहीं बदल जाए तो कनी कनी ओकर बात माने पड़ते ना तऽ मानै छियै ओ जे कहै से बनबा दै छै जे कहै से हम किनवा दै छियै तऽ कोन बात मानबै आब एकटा बात कहू कथी कहू ने अहाँ केना एना बजै छी खुलि कऽ कहू ने कथी भेलै ना कहीं अहाँके दुख लागि जायत तऽ अहाँके बात से बौआ हमरा कहियो दुख लागलै कहलिए भौजी सुनू ना हमर विचार कथी है कि मतलब अपना सब तऽ सब दिन जोरे रहबै खाना उना जर सब तऽ रहबे करबै तऽ कोन अथी बात है कहू ने तऽ खाना उना सब बनते बिजनेस व्यापार ओने रहते आ ढाई लोग के मन कथी है कि जमीन जे है ना आधा आधा फाँट लेती है कथी जमीन फाँट लेती मतलब भीन नहीं होबे सो जरे रहबे खाना संगे खेबै हाँ जरे रहबै जमीन आधा आधा फाटि लेबै मतलब अहाँ भिन्न होबऽ चाहै छी मतलब सीधा सीधी कहू ने अहाँ भिन्न होबऽ चाहै छियै आइ वो हम नहि सोचलियै अहाँ एहन बात कहबै भैया जो सुनतै तऽ कते दुख लगतै लेकिन बौआ अहाँ से हमरा ई उम्मीद नहि छलै बुझलियै ठीक है तऽ कही है कला कन कन के हमरा घर वाला के फुसलाबै छी आँय तोरे करनामा है नहीं आय हम तो कहली तू सुधर गेली सुधर गेली कहाँ सुधरली सुधर तऽ गेल छी थोड़े हम कहली भिन होबला ई अपन सबके जरे खायब खाली जमीन आधा आधा कऽ दियौ नीक रहतै यहाँ के हम दियादनी मानबे करबी अपना से जेठ मानबे करबी बुझली नहि नहियो मानबै तऽ हम छिते छियै हाँ तऽ वएह तऽ छिता छिता जमीन फाटि दियौ देखियौ अहाँ ठकुराइन छी सबसँ जेठ छियै आ यदि एते फाट बखरा भइयो जेतै तऽ पदवी थोड़बे हमर बेटी लऽ लेतै आँय आधा आधी भऽ जेतै आइ नहि काल्हि अहाँके देबऽके हेबे करे तऽ एखने आधा दऽ दियौ हमरो बेटी जमाइ एक दिस रहतै अहूँ सब एक दिस रहब आ सब गोरा मिलजुल कर रहब रहले बात खाना के कहियो अपना बेटी जमाइ में खायब कहियो अहाँ में खायब नहीं नहीं खाना जोरे बनते हाँ एके ठमन बनतै तऽ खाना कोनो बात नहि तऽ छह तरुआ नौ भुजुआ होइत रहतै हाँ भऽ गेलै ने कामयाब अहाँ अपन सातिर दिमाग में प्लान में आय देखियौ दर्द याद होइ हे आइ नहि काल्हि फाँट बखरा होबे करी आ नहि रहिते तऽ एकेटा रहिते तब ने हाँ। आ मेजमान दू भाई छै तऽ केना हम कहियो पूरे सम्पत्ति अहाँ लऽ लू हमर बौआ ओहन नहि छलै अहाँ कथी कैली आय मत तत मार लेली की हमर बौआ के नहि हम कह नहीं नहीं बौआ तू नहीं बात बुझबह ई आगि लगेलकै आ ओहिमे धनकि के चलि गेलै केहन बात बजै छौ भैया हौ सही बात तऽ कहै हौ है ओकरा घर के पारिवारिक मैटर है तो सब चुपिया रहबे अहूँ तहने चुप रहू ना अच्छा ई हमर परिवार के मैटर अहाँ केला बाजै छी बीच में तऽ ठीक है बेटी हम चुपिया बौआ अहाँ साचो चाहै छी कि फाट बखरा होय अहाँ साचो चाहै छियै दिल से कहू बौआ ककरो बात पर लागि के नहि कहू हम से नहीं चाहै छी भौजी हम चाहै छी कि रहे घर में नहीं जाए अरे उ ओहनो रहते अहाँ कोन भरम में जी रहल छी बौआ केला नहि बुझै छी अहाँके पागल बना रहल है नहीं जमीन नाम पर नहीं करती तो हम नहीं रहबी लग चल जेबै हाँ तो चल जो ना चल जो ना नहीं देखियौ। बाबा, नहीं जाऊ नहीं जाऊ केना चलि जेतै केना चलि मेजमान अहाँ बाजू ने हिम्मत से महिला है थोड़बे कोदारि लऽ कऽ रेबारे अहाँके कि कुरहरि लऽ कऽ रेबारे जे डेराइ छी अहाँ के कहले ने नहीं बाजला अच्छा ले ले सब बेटी। करनमा तोरे हौ चुप जमीन फाटले छै भौजी। देखियौ इहो अपन घरमे रहतै आ अहाँ जे ने जेठ दियादनी छी ने, अहाँके जे करैके रहैए से जे पहिलेसँ करैत आयल छी से सब करब अहीं। हाँ, सबसे नीक बात। सब बात अहीँके रहतै। बड़ दुख लागल बौआ ई बात सुनि कऽ हमरा, सचो कहै छी दीदी। हम कहली हमर बात पर अहाँ चलबै, भैया जोरे मिल कऽ रहबै, लेकिन अहाँ तऽ दोसर दोसर के बात पर लागि गेलियै। कहे ने कुत्ता जोरे संगत करे तऽ हड्डी ना खेतै, से बात भऽ गेलै।